जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी सब ठीक है, हमहूँ ठीक छी। तऽ अहाँ सब जेनाकि आइ राखीके परात अछि तऽ देखियौ हमर मेहंदी कते लाल अछि। और एतऽ देखियौ ई फूल एखने सब मोचड़ि कऽ आनि लेलकै ये, एकटा फुलेले नहि आ तोड़ि लेलकै। और हमर सुबह भऽ गेल। ओना आइ बहुत थाकल थाकल वाला सुबह भेला, बहुत की कहू। और हमर मेहंदी देखियौ कते सुंदर छै, छै ने? फेर मेहंदी देखबै छी दू बेर, सुंदर सुंदर। तोहर मेहंदी देखियौ गे, हाँ नीक छौ। और एतऽ भोरे भोरे उठि कऽ मोबाइल चला रहल छथि, बच्चा सब स्कूल चलि गेल। और देखियौ एतऽ माँ बैसल अछि। और घर सबके दशा देखबै छी, देखियौ घर सबके दशा। सौंसे घरमे कपड़ा सुखाइए। और एगो एगो के देखियौ, एकरा सुबहसँ कहै छियै कनि बिस्तर उठा ले, बिस्तर ए सी चलै छै घरमे तऽ बुझले अछि मिडिल क्लासवलाके ए सी केहन होइ छै, जे ए सी चलत तऽ पूरे घरमे बिस्तर कऽ कऽ सब एहि घरमे लुधकल रहैए। और देखियौ हमर छोटकुनवा सुतल छै, अखन तक ओकरा उठैके बेर नहि भेलैए। ओना आइ स्कूलो नहि गेल, स्कूल तऽ ओकर छोड़ैके लेल बस एकटा मौका चाही ने। और ई देखियौ ई सबटा कम्बल जे अछि से रातिके निकलि जाइ छै जखन ए सी चलै छै। सोचियौ बाहर रहैए 40 डिग्री डिग्री 45 डिग्री और हमरा घरमे सब कम्बल ओढ़ि कऽ सुतैए। 18 पर ए सी कऽ दैए तहन सबटा कम्बल ओढ़ि ओढ़ि कऽ सुतैए। की कहू, परेशान छी हम। और तकर बादसँ देखियौ हमर बादाम आब खतम भेल जाइ छै। दिमाग तेज करैके तैयो दिमाग तेज नहि होइ छै ककरो। और एतऽ ई चाय बना रहल अछि। कोन चाय बनबै छी गे? नींबू वाला चाय। नींबू चाय बनबै छै। हमरा नहि बिसरि जाइ पहिले के देखी पहिले नहि, ओहिमे कनि और पानि दऽ दे। देखियौ झगड़ालू सब जे अछि एकदमसँ झगड़ा करै लए आबि जाइ छै, हमरो चाही हमरो चाही। बाप रे बाप, ई कहै छै हम देबो नहि। पहिले के ने हम लऽ लेबो। तऽ देखै छियै बहिन बहिनमे हरदम लड़ाइए करैत रहैए, ताहि दुआरे हम ब्लॉग बनाए नहि सकै छी, कियाकि हमरा घरमे एते तांडव होइत रहै छै ने जे केना बनायब से बताउ। और हमर देखियौ किछु किछु नया नया लागि रहल अछि। ई हमरा राखीके गिफ्ट भेटल हँ, एहन किछु नहि छै, राखीके गिफ्ट एहन किछु नहि छै। पहिर लेलहुँ हँ ओना। चलू आब जल्दी जल्दी घर सबके काम सब खतम हैत, एकर बाद अहाँ सबसँ मिलै छी। और